सुन ना तो नहीं घर वाली उखिया के हाँ। आ नहीं घर वाली दुखिया के हाँ। ई घर वाली उ मुखिया के अरे साला, औ बा। ए, ऐसन बात नहीं बोला तो हम अरे साला। झाड़ू सब झटका मुखिया जी होगा। रे, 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 रुक रे, रे, रुक रे। रे, ना चाल एको ठोक नहीं मने पता नहीं एकर बोली तो हमरा एको ठोक निमने नहीं लगत रहे, पता नहीं कहाँ चलि गेल है। अभी ले तो घरे अइबे नहीं करे, अते तो दू चार झाड़ू लगबे बढ़िया से, एको गो काम धंधा ते करबे नहीं करे है निमन से। आ बिटंडी जो कर रहे है बाप रे है तो सड़को पर है, और तो हम छोड़बे नहीं ओकरा पर, जते गुस्सा हमरा उठल पूरा उतार देबे बढ़िया से। आज दिल लगा लेलियै, दिल लगा लेलियै छौड़ी सबसँ प्यार करि कऽ, एकरार करि कऽ, हम प्यार करि कऽ दिल लगा लेलियै छौड़ी सबसँ प्यार करि कऽ, एकरार हमरा बुझाय है कि रास्ता में गाना गाबते होबे, आइ नहीं छोड़बे, बड़ा मार हो जाए। लछतरपुर वाली छियै। कथी है ये? अरे तोरी के आइ बड नीक लागै छियै, की बात? हम नीक लगबे ने त अहाँ के कुछो कहले रहलियै ने दिमाग में घुसल की? ओहो, हमरा कुछो कहने रहियै? अहाँ के हम कह रहलियै दशहरा मेला लागल है, हमरा मेला देखाबै ले जाओ, त अहाँ की कहलियै या? अच्छा अच्छा, दशहरा यानी दुर्गा मैया के मेला यार। हाँ, अहाँ के कहने रहलियै त नहीं सुनलियै से। त कोनो बात नहीं है, अभी कथी आई कथी कहे ओकरा, उ छठी की सप्तमी से आइ छौनी है, समझलियै? भाई तोरा चाहिए एकरा चमिनिया बुझा पूरा हाथ घुसा देने मुंह में हैं आगे बेटी पुतौ चार झाड़ू तभी तू चार झाड़ू लगा दे, पहले कह दे छी, समझली? आगे तोहर मैं बाव नहिरा में यहाँ सब सिखेल गुगा हैं चिकर चिकर के घर वाला बाज आ, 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 आ। ये अहाँ के जब कोनो काम करै छी त नहि करै छी, अहाँ हमरा एको ठोप नहि अच्छा लगै छै, हम तऽ पहिलो ना अहाँ से बियाह। ओ हो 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 हो, हम अच्छा नहीं लगै छी आँय? नहीं। आ दोसर मर्दवा छोरा तोरा बड़ नीक लगै। ए नहीं। ओहन बातो नहि बोलम, पहिले कहि दै छी हम। नहीं नहीं, एगो बात कह, हम के अच्छा नहीं लगै छी कि रे बौआ? आय आ दोसर छोरा मर्दवा एकरा बड़ नीक लगै। आय तब लोग कहे अहाँ हमरा कहियो से नहीं अपन बोलल। चुप, तब लोग कहे ओ कहावत नहीं है, अपन तीत आ दोसर मीठ, बुझली? हाय है सुन, एगो बात कहै छौ, तोरा दुर्गा देख के हो टेंशन नहीं ले, छतौनी में लगे है दुर्गा। हम तोरा जरा नहीं जेबै, हम अकेले जाएब, तोरा जरा के कथी होतै हमरा? ओए, घर वाली के रौ कहे, सॉरी दा धड़फड़ा गेलै, मतलब गड़बड़ा जाए, घर वाला के रौ कहे, देखी दा आ गए यह संस्कार तोर में आबाव देलका। नहीं, हमरा संस्कार नहीं चाही, तोरा लेखन मेरा घर वाला नहीं, तोरा कहलियो मेला देखाबे ले जा, तो तू ले गेली हमरा मेला देखाबे ला। हे बेसी नहीं बोल। तू बेसी ना हो ना बोल, कहि दै छिया। आई गए ई त जेना अथी वाला गाय नहीं रहे है, कथी कोई छान लगा के जे दुहै छियै त छान लगा के मारल लथा ओही आ ओही सोझल लथार मारे है। अइया हम अहाँ के बात सुनै छी, समझली? आ ई नहीं समझली कि हम नहीं सुनै छियै। है गई ए सुनबै छी त तू कथी करबी? है तू कथी करबी? हम अहाँ के मारम, कथी करब? कोई मारब मारब एक ठुनका खींचो दे रहो है, कोई मारब मारब एक ठुनका मारो दे है। हे अहूँ सब अपना अपना घर वाला के नहीं तो ठुनकबै छी। हे काकी दैया सब ये सुन ना, आय। त हम ना अहाँ के माफ कर ली, जाओ नहीं मेला देखाबे ले गेली त। अच्छा। जाओ ना हमरा ला लिपस्टिक खरीद के लाए अभी? हाँ, अभी। हाँ टेंशन नहीं। लिपस्टिक कहै छियै आय के ठोरंगा पेरंगा नहरंगा गोरंगा और कथी कथी होय, टिकली सेनुर काजर बुलकी और कथी कथी कहे, हाँ कान में के नाक में के हाथ में के गोर में के और कथी हाँ, के। तो सब लेके आओ ना। जाइ छी, जाइ छी। जल्दी जाओ। जाइ छी, रुक ना रुक ना। हो भाई ए, और जे कुछ कह बहू के बात सबके मानऽ पड़े है, बुझलह? ये हम पर्दा अहाँ के कहै छी जाय ला। जाइ छी जाइ छी, रुक ना, बहू के मान प्रधानमंत्री या मुख्यमंत्री मारे तो हम कथी जाइ छी मौगी के लाइव दै छी सब कुछ श्रृंगार पेटार करते आ जेतै मेला देखै ला हम जाइ छी टेंशन नहि लू। हाँ, जाओ हम ना। हम जाइ छी तऽ जाओ ना। तऽ जाइ छी आइ जाइ छी। जाओ ना तऽ। जाओ। जाओ ना, ना तऽ मारबो ना। हमर नाम है चटपटिया, हमर ससुर देलकै फटोफटिया गोर लगाई में। ये नक्षत्रपुर वाली छियै? हाँ ये बोलू ना, महे के पैरा तकैत रहलिए। ई हमर पैरा तकै छी, हमरा पर अहाँके ध्यान नहि है कोई। नहीं ये पता है कथी? हम तो अपना घरवाला के बेलगा दिलियै मार पीट के, महे के पैरा तकै छलियै। हाँ ए अपना दुनू लव मैरिज केने छी। हाँ वही के चलते हम तो ओकरा मार पीट के भगा दिलियै। जयनगर रेलवे स्टेशन पर अपना दुनू नहीं मिललियै एक दिना? हाँ। तब केना छी, खाना पीना नहीं खियलिया? ये पता अहाँ बगैर हमरा खाना पीना नीमने नहीं लगैत, हम खाना पीना अहाँ के हम बनेबे नहीं कलियै। जे अहूँ बिना, अहाँ के बिना हमरा नहीं नीक लगै। ये एक बात कहू? कथी? काले गेलियै ना उधर घूमे ला। हाँ। ताले अपना दुनू चलू ना मेला देख के आबै छी। हौ, बाहु बाहु मेला देखऽ जेबै? हाँ ये। बाहु बाहु पैसा देखू रुपया नहीं है। ये अहाँ के पैसा नहीं तैयो हम अहाँ जरे जाए मेला देखे, पैसा लेके कथी करब, अहाँ जरे हमरा अच्छा लगैत रहैया। दोसर दिन चलि जायब तऽ नहीं होता है? नहीं हम आइए जेबो, ताले गेले सामान खरीदे, ताले हम अहाँ जरे चलि जाबै। आ हे से नहीं जाओ ना? नहीं ये हमरा ओहे जरे अच्छा लगे, ओ तऽ सुंदर लेखन ओकर मुंहो काने निमन लगे हमरा। अभी तक चालुए भेलियै नाच प्रोग्राम सब। कहलियै कथी है? काल सप्तमी है, आइ छौमी है, समझलिया? मगर हाँ ये। काल हम ओइ सुंदर के जरे जेबै देखे, आइ हम अहाँ जरे जाम देखेला। ये आप कहूँ अबैत होतै तब आए। वहाँ के कथी कले थे, ओकरे दुनू कोई मिलके पीटब, ओकरे फंसा देब। आय ये अबैत होतै तब। अहाँ के कथी कले त ओकरा से हम कोनो डराइ छी? अहाँ कभी कोई सिया आयल छलियै? कभी हम हमर घर घर होलियै बाबू। अरे सार हमरा घर में आय देखा। ये चलू ना दुनू कोई देख आबै छी। अइया हम थरथराइ करे लगली या हमरा घर में गला गला छै, दुनू कोई राजी छी तऽ कोई फुसुर फुसुर करैया। अरे तोरी के हाय हमरा बुझाइया ई सार फटसुरका के चाइल है। बाबू बाबू के बचा के गए। अहाँ के हम कुछो नहि बता, हम राजी छी तऽ कोन कथी करतै? हम दूरा तो पर हमरो घर बारी छै ढाकी ने। हाँ झाड़ू छली भेने दूरा पर झाड़ू आ आरो तोरी के बाबू बाबू नक्षत्रपुर वाली। हाँ ये। नक्षत्रपुर वाली छै? हाँ। गई गेट गेट खोल ना करिए। या अभी नहीं, कनिका देर के बाद खोलम, जाओ ना लिए ले सब कुछ। सब कुछ ले लियो, जल्दी जल्दी भारी लगे है। कही हमरो हमरो घर वाला तो छै दुनू गोरा। या सुन ना, अहाँ ना अत पर रुका जाओ, अहाँ के नहीं देख आ देख रहे त हल्ला नहीं कब ऐसे घूमे आयल छै। गई नक्षत्रपुर वाली छै गई। या कथी है? आई घर के ना नहीं खोले छी। ठीक है खोल दे। आइए अहाँ अत पर रुका जाओ, आ है एको बेर नहीं। ई सार से डर करबो कब हमरे घर नहीं ये हमरा मरवाबे की? ए हमरे नाम है फटसुरका, हम देखा देबै तो आधा हमर घर वाली छै। आई रुक तोरा हे। के गेट खोले जाम करब ना। गेट नहीं खोले तो छठी रात के दूध बकरा देबो मौगिया। लुका गए कनी देर हम जाइ छी बैठ रह, डर होया। ये गेट खोले छी, रुक आ जाओ। गए। हां गेट खोल दिया, आ जाओ। आई गए। हां। सब दिन आबै छलियौ हां। त तुरंते गेट खोल दै छलियै, आइ कथी ला लेट भेला? ये आज हम सुतल छला, नींद से मन नहीं कर छला कोई बारी खोले के। सुतल छले? आइ गए सुतल छलियै? हां ये। त आँखि तऽ ओनाहिते टकुर टकुर टकुआइ हुआ। आइ हमरा नहीं नहीं हमरा दाल में कुछ काला बुझाय हो, हम घर में सब कुछ देखबो। हट हट तू हट तू हट, हमरा ट्रंक के बारी सब खोल देता। चलो अथी खाली गोदरेज नहीं खोला। आय गोदरेज में ओ बा देख हमरा पक्का दाल में काला बुझाय है, कोई सब कुछ खोल दबा गोदरेज नहीं खोल हैं। ये सुन ना। हाँ। ये गोदरेज में ना दही पर कथन छै हिलाबे त उ अथी डोले ला। कोई बात नहीं है, सब सब पहले गोदरेजे खोलबो। हट हट हट। ना। हट हट हट। ये गोदरेज हम नहीं खोला था, ओहिमे हम दही भर के धैले छियै। हाय हाय, तू हटबे कि नहीं हटबे? हट। अरे बाबू, ओ बाबू, हम गोदरेज नहीं खोला था ये। तू हट ओने, हट ओने। हम गोदरेज नहीं खोले था, ओहिमे दही भर के धैले छियै। हाय, गोदरेज में दही है, हमर 5 लीटर के दूध में नुकसान होते कि ना, हम झेल लेबै। हम लऽ एबै, भरोसी काका से लऽ एबै, बिरजू काका से लऽ एबै, नहीं होते तऽ बेरा वाली तऽ काकी से सेहो लऽ एबै। सुनू ना ये। बुझलियै? अहाँ सामान सब खरीद कर एलियै? हाँ, सब चीज ले लिअ। ये तऽ मेला देखे चलू ना। हमरा ओते पल हंसी नहीं मार, हम बुझलिए, दिमाग नहीं खराब कर, नहीं तो दुइये झाड़ी में मौगी झनझना देबौ। हट हट हट, ऐसा हट हट लेकिन नहीं हट, एहि बाटे सीधा। आरो तरीके। ये गोर लगे कि यार गोदरेज में एखन दही हिच जेतै। हट हट हट, थोड़ा कहै छौ कि नहि गे? भरोसी काका नहीं देतै कि नहि? आ बिरजू काका नहीं देतै, आ बेड़ा वाली नहीं देतै, आ भजनैया बुढ़िया नहीं देतै, तऽ ओहि टोल तऽ सलिंदर भैया से लऽ एबै। पैसा आय आ लिपस्टिक लोलपेना गोरंगा पेरंगा थोरंगा, ओहिमे पैसा नहीं लगे है? हाँ? अच्छा। नहीं लगे, लगे। नहीं लगे है? नहीं लगे है, लगे है कि नहीं? आय हट, हमारा गोदरेज खुलल। अरे तोरी के गोदरेज के, गोदरेज के कनी खोल के देखी। बाबू बहुत धरो पेटा मुटा। तोरी के गोदरेज में तो 3 गो ताला मार दे रहे। अरे गाना फजलपुर वाली, अरे हरा गेलै। कत्ता हरेलै? हरेलै कत्ता? हरा गेलै खेत में गजले तो। खेत में? सच में। आइ गए, लोग गोदरेज के चाबी फाड़ में बांध कर रखने रहे की हो दिनेश ना? सही बात है कि ना? आह, गोदरेज के चाबी लोग सिक्का के सिक्का में टांग देलो, ये कोरो में ढुका देलो। सुन ना। आ तू घास चलू ना। मेला आइ तोरा तऽ तेहन मेला देखेबौ कि ने से हम तोरा मेला हम निकाल देबौ। हम सच्चो कथी गोर लागै छियै, हम नहीं। पैसा आते सब तो हट हट, तू सब हमरा घर में आगे जा रहा, हट। ये गोर लागै छियै, हम गोदरेज के चाबी नहीं देख ले छी। चार के ताला तोड़ देबै, हट, ताला तोड़ देबै, ए, ताला तोड़ देबै सार के ताला। बाबू मुताया गए साइड के घर वाली गे पुट सुरका के तो मुतबा देबी गे। एहि सार से ताला टूटतै कि ने? आउ नेबो करै छी गोदरेज में गे। ये सुनू ना, अहाँ टेंशन नहीं गोदरेज सार के अही लगे। नहीं करबै तऽ ओ अथी केना? गे ताला तोड़ देती तब। अही लऽ कऽ हम ये अहाँ टेंशन माँ से साथ। छतरपुर वाली कतऽ गेलै गे? कतऽ गेलै? यो। हम गेली ताला तोड़ा के जोगाड़ बनल तऽ कतऽ भागि गेलै गे? नहीं, अगला में पानी पिए गेल छी। पानी, ओ हो हो, देखियो ये सिराही वाली बारा वाली काकी सब देखियो अगे कतहु देख रही। आय 3 घंटा से हम एलियै मार्केट के, कहता हमरा लग पानि नहीं आ एकरा पर अंगने में रहे तऽ प्यास पर प्यास लगे। अहाँ के फ्रिज के पानी पियम, चलू ना। फ्रिज के? या फ्रिज के पानी, ये नहीं मारो ना या बाबू, ओ बाबू, फ्रिज के पानी पिया में। तोरा तऽ हम आइए पक्का दालि में काला है। सार के ताला तोड़ दे हमरा। मुताया गे, ओ नेबो करै छी एहिमे। सार के ताला तोड़ दै छी। बाबा। बाबा। सार ताला के लाने टूटे है ना। चोर गए है। सर ताला के हम अच्छा अच्छा क्या रहा हम सुखा चाचा हम छिपट सुरका सारा तू हमरा गोदरेज में कथी करे छले ना? हम की कहै छै लव मैरिज केने छियै हम। लव मैरिज? हाँ एकरा से? हाँ, जयनगर रेलवे स्टेशन पर देखली तऽ पसंद आबि गेल। मतलब तू कुमार में एकरा फसैले छली? हाँ ये हमरा प्यार हो गेल छले एकरा से। हौ काका, आब कहौ दिनेश काका, आ एकरा ई अते खान से कहै छलै मलू हमर दही हरा जायत। है बड़ा वाली काकी, अहू कहू ये है छतौनी वाली गई तहू कह गई दैया अते खान से कहै छलै दही हरा जायत, आ भी कहै छलै प्यार करै छी। आई गए गए ओहिमे दही छलै चटली तऽ खट्टा लगलै। रसार तू प्यार करै छले तऽ हमरा कहि दे, हम तोरा कल्ला मंदिर में ल जाके बियाह करा देतियौ। की हौ की हौ शंकर मामा, सही बात है कि ना? या हमरा आ सही बात है कि ना बारे में? ओला ने कुछ बोले छलियै। गए तू तू तऽ हमर अरे सार या हमरा डर लागै छला। तू तऽ हमर नाक करा देला सार। ओ काका हमरा नहीं पता चल कि कोई भी बियाह कऽ लेने हो। सर तोरा पता नहीं रहा? पता नहीं रहा तोरा? सार हमर कन्या है तो कथी करबै या फरछिया ले तोहर कन्या? हाँ हमर कन्या हो, हमर कन्या हो ई। आगा आगा तू ओकर कन्या छियै? हाँ हम एकरा कुमार में से प्यार करने छलियै हम। रोप उल्टे छोरी उल्टे सुरा धोरी हमरे घर में घुस के कहियो हमर कन्या। तो जकरा बजेबै तकरा बजा ले, ई हमर कन्या हो। ई कोन बात भेलै? आयो अभी तक ई हमर बहू छलै, अभी हम देलियै सब कुछ आनि कऽ, आब कहै बोलू बोलू जैसे बोलू हमर कन्या। रुक एना नहि होतै। ये एगो बात कहू? चुप हाय तू हट ले रहो, तू हट ले रहो, तू हट ले रहो, एना नहि होतै। जाइ छियै फुटला बा मुखिया भैया के कहै ला। तो जकरा सरपंच के हो मुखिया के हो जकरा बजा दुनू के लऽ कऽ अबै छियै। लऽ कऽ आ मुखिया सरपंच दुनू के लऽ कऽ अबै छियै। रो ई तऽ हमर परेशान घर वाले साइन मोहर मारने चुका पर। मुखिया सरपंच दुनू, मुखिया भैया सरपंच भैया। देखो चुप तू नहीं बात हमर बात गई तोरा बहु सब बेगर बहुए नहीं एहन बहु है सिपुरिया है है बाजू नहीं है सही बात है। एहन बहु एहन बहु असल बहु। ये चुप चुप दिमाग रे खराब कर नहीं तो धन धरा देबो मुँह। मौगी तो हमरो मारे छे एहन बहु अहाँ के ने मारब ओकरा मारब दुनू के मिल के। रुक पहले हम मुखिया का कहा की भेलो रे मनसुखा? एली आब हमरा टाका पड़ि गेलौ काका। रे कथी बात कइले त कोनी छे? औ बा औ बा रे तू बाद में कथी बात बोल ना। ओ मुखिया काका, ओ मुखिया काका, रे हमरे कना तू कोने छे तो? ओ मुखिया काका हम रे चुप रे बात बताने की बोला। हो हो रे घर वाली भाई गेलो। हो ऊ बात नहीं है। तो की बात हो? ओ मुखिया काका तोरा तो पता हमरा 42 साल में हमर सार बाप बियाह कऽ देल। हाँ नहीं तो हमरा टटर छोड़ा के सबके 6-6 गो बेटा बेटी है, आधा सोरी जलमा ले। सुनै छली कि तोरा गाँव में धिया पुता नहीं भेलो हो, कुछ भेलो भाई ना। ओ काका वो बात नहीं रही हो। तो की बात है? हौ काका यो बात ई भेलै। हाँ। उ मौगी हमरा लग कहियो निमन से एबे नहीं केले हौ काका। की कैला रे? हौ अभी ये पकड़लिए या हमरा घर में पटसुरका जरे हौ बा। रे पटसुरका अपना टोल के छे रे। हम कोरिया टोल वाला छाड़ा नहीं हो पटसुरका। हाँ। हाँ रबिया का भाई हौ। ओ रबिया के भाई। काका आ कहै छियौ तोरा कतऽ छली से बताओ। कतऽ? देखो हे ओइ ओइ गोदरेज में छलै, ओइ गोदरेज में। रे ओइ गोदरेज में अंट गेलै यौ। काका 4 गो ताला मारने छलै। ओ 4 गो? आ हम कहलियै तऽ हमरा कथी कहै पता है काका? कथी? बोलू ओहिमे दही है दही। रे आइ काल्हि ओइ गोदरेजो में जाय के दही पूरा। कहल काका हो। हौ काका तू है कहले सार के हम बरमंडल भांग देबै। राम तू फैसला कर। सुन तऽ घर वाले तोड़ दे ओकरा जे केना खान है। अरे कह दे तू नहीं तो सार के हम आई। तो सुन सुन सरपंच के मंगा ले छियै आ तोरा घर वाले बताय दे गेलो। बैठ तू बैठ। हां बजा बा। यार रवि सरपंच जी हम कुछ नहीं बाजू, हम यहाँ बैठल छियो बा। तू है फैसला कर। यौ सरपंच जी यौ सरपंच जी। हाँ बोले फुटला मुखिया। ये देखियो ने गांव में तो कांड भेलै यौ। कौन कांड या? ई मुखिया नहीं है अतने मनसुखा। हाँ हाँ। तो मनसुखा के भाव भाई गेलै। केना यौ? यौ सरपंच जी, यौ सरपंच जी। की भेल यौ? हमरा विपद पड़ गया। कथी के आगे विपद पड़ गया? यौ हम लव मैरिज केने छियै, ई मनसुखा कहि हम केने छी। अहाँ लव मैरिज केला केलियै? लव मौगी हमरा फंसा देलक जाल में। ए बोल बैठ बैठ फैसला हम देबै तू दूर करवाइए। हमर घर वाला लेकिन ओइ में आधा। ए घर वाला ने फैसला हम करू कि नहीं कि पहले तू बियाह केली पहले ई बियाह केलकै। पहले हम केली तब उ केलकै। त कोन साबुत हम? हमरा हां मोबाइल में साबुत है का। बजा मौगी के बजा आ मनसुख आइ गेलै। जीजीएमपी के सर्टिफिकेट हमरे मिलल है। छोड़ दो मैं लेट हो जाएगा मीटिंग में। रे एकरे बात बतिया छै। पोट सुरका के इधर सार सात खेलल के खेलल रे। सरपंच जी बाजू की बे? हम कुमार में लव मैरिज केने छलिया। तो कैला पहिने बियाह क लेली? या पक्का है ई मर्दावा त हमरा तनको ने पसंद रहे। यौ सरपंच यौ। नी नी हमरा कुछ पता न पड़। आ फैसला ले दुनू के हम यमा। हौ बा हौ बा हौ 20 लाख रुपया उल्टा दे चल हौ बा हौ। मनसुखा अरे सार गौवा सब तो सब ने सपोर्ट कर छै। रे मनसुखा छै तू बोल ना। रे बराती नहीं गालै तू सबरा। अरे सार के बराती नहीं गालै बराती। लेकिन सारा भी यो सब बोल ले यो। रे जनता हम छी ना। बराती गेल रे। हम छै फैसला कर बैठ ना। ए यो गेल रे बराती। हम पूछो सार से पूछो यो गेल रे बराती। ओ काका फैसला करा ने तो हम आइए फांसी लटक कमाई जब। रे आई आई के आगे पानी के पानी भर दू बैठ के खाली। हां हम बैठ सबके बैठाबो बैठ बैठ तू बैठ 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 कुर्सी पर। सरपंच जी चन्ना कर छै मजाके कर लगै छी। रे सुन बियाह बोले तू केली कि मनसुखा केलका? पहले हम केलियै। काका हां मुखिया काका एगो बात कहो उ लव मैरिज केने आ हम छियै अरेंज मैरिज केने त हमर ओरिजिनल बहु भेलै कि वही सार पटसुरका के ओरिजिनल बहु भेलै? तोहर भेलै बुझला हे। हम कुमारे में से अनुरह दे धऽ देलै त हमर बहु भेलै कि सार मनसुखा के बहु भेलै? गई बिया गई बिया मनसुखा ए मनसुखा ओ काका ओ का तू देखलो ही नहीं राव। हौ काका एक ठोप नहीं रहे मांग में लागल हो। हम अहाँ के पहले ही कहली कि हम अहाँ से अहाँ के मुंह काने निमन रहे अहाँ से बियाह नहीं गई बिया गई बिया गए सरिया रहे हमरा पर मरैत रहे। हौ काका ए सरिया रहे मरे चले। हमरा पता है तू गांव के बड़का आदमी छे। बोलो हे ये सरपंच जी अहीं कुछ कहियो। रे दो दूध के ना बदमाशी कर दे रे हट करा ना। हाय रे सार फैसला नहीं करा दिया सार देखे छी चप्पल हे। तब हम का कुछ करे छै छोड़ू छोड़ू बैठो बैठो मन करा बोल रही हो सार कतना एकरा के सरपंच जी अहाँ केना के मरबै हम प्यार चलै छी रे मनसुख का एक बात हम कहियो कौन हमरा को चीज में मन जाए कौन एक बात कहियो कौन तो कौन गुस्सा नहीं होई है नहीं अब हम केला अब अब केला अब सुन ना तो नहीं घर वाली मुखिया के आ नहीं घर वाली दुखिया के ई घर वाली मुखिया के अरे हे ऐसन बात नहीं बोला तो हम सार सार सब मुखिया जी होगा रे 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 रुक रे रे रुक रे रे नहीं मनसुख का छे सार बुझलही अगर यहाँ सबके ई कॉमेडी निकल गया तो एक बार जोरदार ताली के स्वागत कर दियो। हमर चैनल छै मनसुखा कॉमेडी, मंगो यूट्यूब पर चलि आयत। एगो छै मनसुखा कॉमेडी, एगो छै कॉमेडियन महेंद्र इस यादव। कॉमेडी के लिए हमारे जोरदार ताली, जोरदार ताली।